घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। धैर्यकांत से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। धनुषाक रमदैया में संचालित जानकी मेडिकल कॉलेज अवैध रूप से संचालन भ रहल खुलासा। मोहतरी में ट्रैक्टर दुर्घटना, एक गोटे के मृत्यु। दल सभक सहमति से संविधान सभा के पुनर्स्थापना कयल जा सकैत अछि, प्रधानमंत्री भट्टराईक राय। वर्तमान गतिरोध समाप्त करबा लेल कांग्रेस गंभीरतापूर्वक अग्रसरता ल रहल अछि, सभापति कोइराला के कहब। आ पार्टी कार्यालय विषय में झड़प भेला के बाद माओवादीक दुनू पक्ष बीच आरोप प्रत्यारोप शुरू। धनुषाक रमदैया भवाड़ी में संचालित जानकी मेडिकल कॉलेज बिना भौतिक सुविधा संचालन में रहल खुलासा भेल अछि। बिना भौतिक सुविधा चिकित्सा विज्ञान संचालन भ रहलाक कारणे गुणस्तर शिक्षा कॉलेज नहि देबऽ सकि रहल आरोप लगैत आबि रहल अछि। कॉलेज संचालन के लेल अस्पताल में आवश्यक 600 बेड नहि रहल आ कॉलेज में अन्य सुविधा सेहो उपलब्ध नहि अछि। अस्पताल में इलाज कराबऽ जाय वाला बीमार सबके सेहो दक्ष चिकित्सक के अभाव में इलाज में समस्या आबि रहल अछि। प्रायः निजी अस्पताल में इलाज कराबऽ वाला बीमार सभक संख्या अधिक रहला के बादो सुविधा के अभाव में संचालित एहि कॉलेजक बदला बीमार सब जनकपुर अंचल अस्पताल सहित जनकपुरक अन्य नर्सिंग होम सब में इलाज कराबक प्राथमिकता दैत आबि रहल अछि। अस्पताल में कार्यरत एकटा कर्मचारी के अनुसार अस्पताल में पर्याप्त संख्या में बीमार सब नहि आबि रहलाक कारणे ऊपर सँ अनुगमन करबा लेल आयल समय में बाहर सँ बीमार सब लायल जाइत अछि। चेक जांच के लेल टोली आवऽ सँ पूर्व गाम गाम में स्वास्थ्य शिविर संचालन क कऽ बीमार सब के विभिन्न प्रकारक जांच निशुल्क क कऽ अस्पताल में आनल जाइत अछि, ओ कर्मचारी दावा कयलनि। मेडिकल कॉलेज परिसर भीतर संचालित अस्पताल केवल 400 बेड के छैक, जे मेडिकल कॉलेजक मान्यता विपरीत अछि। कॉलेज में भौतिक पूर्वाधार एवं अन्य सुविधा के अभाव रहला के बादो अनुगमन में आवला पदाधिकारी सबके रकम लेनदेन क कऽ कॉलेज संचालन भ रहल बताओल गेल अछि। एम्हर अस्पतालक संचालक समिति के अध्यक्ष ओम प्रकाश पाण्डे ई सेवामूलक व्यवसाय रहलाक कारणे किछ कमजोरी के बावजूद कॉलेज संचालन क रहल बतौलनि अछि। अपना लंग अस्पताल नहि रहलाक कारणे कॉलेज में अध्ययनरत विद्यार्थी सबके जनकपुर अंचल अस्पताल आ लालगढ़ अस्पताल शिक्षण के लेल पठबैत आबि रहल अछि। नेपाली विद्यार्थीक तुलना में भारतीय विद्यार्थी सँ अधिक रकम आबि रहलाक कारणे भर्ना प्रक्रिया में सेहो कॉलेज भारतीय विद्यार्थी के प्राथमिकता दैत आबि रहल अछि। अखन कॉलेज में करीब 37% विद्यार्थी भारतीय अछि। महोत्तरीक हरिमरी में ट्रैक्टर दुर्घटना में एक आदमी के मृत्यु भ गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरीक अनुसार ट्रैक्टर दुर्घटना में धमौरा वार्ड नम्बर 6 राम प्रवेश यादव के इलाज के लेल जनकपुर लबैत काल बाटे में मृत्यु भ गेल अछि। तहिना दुर्घटना में घायल भटौलिया वार्ड नम्बर 4 दीपक यादव के इलाज जनकपुर अंचल अस्पताल में भ रहल अस्पताल स्रोत जनौलक अछि। हरिमरी बरियात लऽ कऽ गेल ज 1 त 4708 नम्बरक ट्रैक्टर पाछा करक क्रम में उलटि गेल छल, जाहि में राम प्रवेश आ दीपक दुनू गोटे पिचा कऽ घायल भऽ गेल छलैक। दुर्घटना में घायल दुनू गोटे के इलाज के लेल जनकपुर लबैत काल राम प्रवेश यादव के मृत्यु भऽ गेल पुलिस जनौने अछि। धनुषाक सोहनी सिनरजोड़ा में अवैध रूप से संचालन करैत आबि रहल एकटा भट्टी संचालक सर्वसाधारण के मारिपीट कऽ गंभीर घायल बनौलक अछि। घटनाक पीड़ित से प्राप्त जानकारी अनुसार सोहनी सिनरजोड़ा 6 18 वर्षीय कमलेश यादव के भट्टी संचालक किशन यादव सहितक व्यक्ति सब भट्टी में भेल विवादक क्रम में मारिपीट कऽ घायल बनौलक अछि। यादवक अवस्था गंभीर रहलाक कारणे इलाज के लेल विराटनगर पठाओल गेल अछि। धनुषाक विभिन्न गाविस सब में अवैध रूपे भट्टी संचालन होइत आबि रहल अछि, जाहि में से ई गाम सेहो अछि। पुलिस अवैध रूपे संचालन भट्ठी में छापामारी कऽ कऽ मदिरा उत्पादन करऽवाला सामग्री नियंत्रण लेने जानकारी देला के बादो ई केवल खानापूर्ति मात्र रहल स्थानीयवासी सभक कहब छैक। पुलिसक प्रत्यक्ष संरक्षण में एहि प्रकारक भट्टी सब संचालन होइत आबि रहल आ पुलिस एहि भट्टी सब सँ महीनावारी रकम वसूल कऽ रहल स्थानीयवासी सभक आरोप अछि। प्रधानमन्त्री बाबूराम भट्टराई दल सब बीचक सहमति में संविधान सभा पुनर्स्थापना कयल जा सकैत अछि बतौलनि अछि। बालुवाटार में पत्रकार सब सँ बातचीत करैत निकास के लेल अखन चुनाव उपयुक्त अछि, मुदा सहमति में विघटित संविधान सभा पुनर्स्थापना कयल जा सकैत अछि भट्टराई बतौलनि। प्रधानमंत्री के राजीनामा करक दल सभक मांग के विषय के भट्टराई अस्वीकार कयलनि अछि। राजीनामा देबय सँ पहिने संविधानक विवादित विषय पर सहमति आ तकर बादे सत्ता साझेदारी भऽ सकैत अछि हुनकर कहब छलनि। पहिने सरकार छोड़क दल सभक मांग गलत रहल कहैत पहिने संविधानक अंतर्वस्तु में सहमति भेला के बाद मात्र सत्ता परिवर्तन के बात आवक चाही भट्टराई अपन राय व्यक्त कयने छलखिन। कांग्रेस सभापति सुशील कोइराला कहलनि जे राजनीतिक गतिरोधक अंत के लेल हुनकर पार्टी जिम्मेवार ढंग सँ अग्रसरता लऽ रहल अछि। महाराजगंज स्थित कोइराला निवास में चिनिया उप मंत्री तथा चिनिया कम्युनिस्ट पार्टीक सदस्य आईपिंग सहितक चिनिया प्रतिनिधि मंडल संगक भेंट में कोइराला ई बात बतौलनि। करीब एक घंटा धरि चलल भेंट में सभापति कोइराला देशक संवैधानिक आ राजनीतिक संकट समाधान के लेल ओ प्रतिबद्ध रहल बतौने छलखिन। सहमति, सहकार्य आ एकताक मान्यता के आधार पर देश के आगू बढ़ावक विकल्प नहि रहल कहैत एहि के लेल कांग्रेस अन्य पार्टी सब सँ संवाद प्रक्रिया शुरू कऽ चुकल कोइराला बतौने छलथि। पार्टी कार्यालय प्रयोग के विषय में एकीकृत नेकपा माओवादी आ नवगठित नेकपा माओवादी बीच झड़प भेला के बाद दुनू पक्ष आरोप प्रत्यारोप में उतरल अछि। एकीकृत नेकपा माओवादीक प्रवक्ता दीनानाथ शर्मा आ नेकपा माओवादीक प्रवक्ता पम्फा भूषाल अलग अलग विज्ञप्ति जारी कऽ आरोप प्रत्यारोप कयलनि अछि। पार्टी कार्यालयक विषय में मुठभेड़ भेला के बाद देशभरि के पार्टी कार्यालय आ सम्पत्ति के विषय में विमर्श कऽ कऽ निष्कर्ष निकालल लेल नेकपा माओवादीक प्रवक्ता पम्फा भूषाल आग्रह कयली अछि। विज्ञप्ति में कार्यकर्ता भिड़ावक दुष्प्रयास कयल गेल तऽ एकर परिणामक जिम्मेवार एकीकृत नेकपा माओवादी हेतैक विज्ञप्ति में चेतावनी देल गेल अछि। एकीकृत माओवादी सेहो अपन कार्यकर्ता ऊपर नेकपा माओवादी कार्यकर्ता चितवन में गोली प्रहार केने आरोप लगौलक अछि। माओवादी गोली प्रहार क उत्तम गुरूङ आ सूर्य तामाङ के घायल क देने प्रवक्ता शर्मा द्वारा जारी विज्ञप्ति में दावा कयल गेल अछि। एहिबीच दू चिरा भ गेला के बाद एकीकृत नेकपा माओवादीक उदयपुर जिला पार्टी कार्यालय नेकपा माओवादी कब्जा कयलक अछि। माओवादीक जनवर्गीय संगठन आइ पत्रकार सम्मेलन क क पार्टी कार्यालय कब्जा कयने दावा कयलक अछि। महोत्तरीक मठियानी में एकटा पति अपन पत्नी के हत्या कयने आरोप लगाओल गेल अछि। मठियानी वार्ड नंबर 3 रहनिहार विनोद पंजियार अपन पत्नी के गर्दन दबा कऽ बीतल राति हत्या कयने आरोप लगाओल गेल छैक। बीतल राति घर में सुतल अवस्था में पंजियार अपन 30 वर्षीय पत्नी मंजू देवी के गर्दन दबा कऽ हत्या कऽ देने घटनाक प्रारंभिक अनुसंधान सँ देखबा मे आयल मठियानी पुलिस जनौलक अछि। घरायसी विवादक कारणे मंजू के हत्या कयल गेल अखन धरि के अनुसंधान सँ देखबा मे आयल अछि, पुलिस जनौलक अछि। पत्नीक हत्या करक आरोप लागल पंजीयार के नियंत्रण मे लऽ कऽ अनुसंधान के लेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी मे राखल गेल महोत्तरी पुलिस जनौलक अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुर के तापक्रम 36 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। धनुषाक रमदैया में संचालित जानकी मेडिकल कॉलेज अवैध रूप से संचालन भ रहल खुलासा। महोत्तरी में ट्रैक्टर दुर्घटना में एक गोटे के मृत्यु। दल सभक सहमति से संविधान सभा के पुनर्स्थापना कयल जा सकैत अछि, प्रधानमंत्री भट्टराईक राय। वर्तमान गतिरोध समाप्त करबा लेल कांग्रेस गंभीरतापूर्वक अग्रसरता ल रहल अछि, सभापति कोइराला के कहब। आ पार्टी कार्यालयक विषय में झड़प भेला के बाद माओवादीक दुनू पक्ष बीच आरोप प्रत्यारोप शुरू। आजुक जानकी समाचार एतै समाप्त होइत अछि। काल्हि भोरे 6 बजे साझा समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। ताधरिक लेल समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम धैर्यकान्त दत्त आज्ञा चाहैत छी। नमस्कार, शुभ राति। लक्ष्य विकासक बुझे फर्ज ओ अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ज। अहिना सुनैत रहू।